महाराजा धीराज श्री अखंड ब्रह्मचारी राम रहीम आसाराम जी के पिता समान बाबा श्री यमराज ठाकुर उर्फ रंगीला बाबा की जय हो, जय हो। अच्छा एगो काज कर, पहिने हमर आरती उतार, तहन हमर भक्त सबके बेरा बेरी का एंट्री दही दरबार में। धक्का मुक्की तब बिल्कुल नहीं हेबाक चाही भाई। पिछला बेर सार सब तेना धक्का मुक्की केलकै जे हमरा धकेल के हवन कुंड में पहुंचा देलक। पूरा माथ के जटा हमर झरक गेल पाछू से। है हमरा अपने मुंह में भीड़ के फायदा उठा के केओ सिंदूर लेप देलक सार सब। रौ भाई, पिछला बेर त तेना धक्का मुक्की भेलै न जे हमर पैर बाबा के जट्टा में लेपटा गेलै। अब हमरा कतौ कोनो चक्कू भेटबे नहि करे जे पैर से जट्टा हटबितौं। त हवन कुंड में से आगि निकालि क जट्टा के झरकेलहुँ, तहन जाकऽ हमर जट्टा में से पैर छूटल। अच्छा त तू बाबा के जट्टा झरकेने रही आ राति में बाबा जट्टा झरकाबै के जुर्म में हमरा 10 कमंडर मारलथि। कतबो कहलियनि कि बाबा हम अहाँ के जट्टा नहीं झरकेलहुँ, तैयो नहीं मानलखिन, सौंसे देह में कमंडल छापि देने छथि। धुरबुर कहाँ के की राति के बात लऽ कऽ बैस गेला रौ? रे भाई, हमर आरती उतारे के प्रक्रिया शुरू करे जाय जो। धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी अंबर नीला, हर बाबा रंगीला, ऐसा देश है मेरा, हो ऐसा देश है मेरा। अच्छा सुन, एक एक क सब आदमी के बेरा बेरी क आब दही। अच्छा सुन, पहिने एकटा बात हमर ध्यान से सुन ले, सुंदर सुंदर लड़की सबके पहिने आब दिहे, ठीक ना? अहाँक जे आज्ञा, अहाँक आज्ञा सिरोधार पर बाबा। अहाँके आज्ञा के कहियो कटलहुँ हन हम सब? एक बेर त तू हमर बात के कटने रहे, आ याद कर हमर बात के कटला के बाद हम तोरा सने की केने रहियो। हमरा पूरा याद अछि बाबा, अहाँ हमर पीठ पर कमंडल छापि देने रही। आ आगू से गलती भेलो त याद रखिए हमरा लग दूगो खरामो अछि। बाबा एक्चुअली हमरा खराम के छाप बिल्कुल पसंद नहीं अछि, ओहो देह पर। ओहो में जहिया से बाबा लोहा के खराम बनेलखिन हैं तहिया से त आर हमर दिमाग चौकल रहैया। रे बाहर में ठार हमर भक्तगण सबके बजा न बेरा बारी के हमर दर्शन करे लेल, जाहिलेश्वर सब कहाँ के नहीं तन रे। समस्त भक्त जन से निवेदन जे बाबा के चरण पखारऽ के लेल बेरा बेरी प्रवेश करी। बाबा, बाबा के चरणार बिंद में हमर प्रणाम स्वीकार कयल जाय। आयुष्मान खुराना भव वत्स। बाबा, हमर नाम अछि हट कुमारी और हमरा ना ठंडो में मतलब बहुत गर्मी लागैया, जबरदस्त गर्मी लागैया हमरा ठंडो में। अच्छा, मैगी तू छानि कऽ खाइ छह की? हाँ बाबा। कोन तेल में? सरसों के तेल में। अतै त कृपा रुकल छ, नवरत्न तेल में छानि कऽ खाहक, कृपा एनाइ शुरू भऽ जेतह। हाँ आब जा। आब दोसर आदमी प्रवेश करियो। बाबा हमरा बचा लिया यो, बाबा हे हमरा बचा लिया। अरे भाई आराम से, आराम से। अरे भाई पहिने ई भेलो की से त कह। बाबा हमर घर वाली कहिया सुधरते? बाबा हमरा रोज रोज बड़ मार मारैया। अच्छा एगो बात कह, घर वाली संगे आयल छथुन की संगे अनने छहुन घर वाली के? अच्छा की कह चाहे छी अहाँ जे हम रास्ता में अपन मर्डर करवा ली? अरे भाई जे पूछे छियो से चुपचाप कह ना, कनिया संग में आयल छथुन की? नहीं बाबा, हमर कनिया घरे पर अछि। ला इम्हर गाल देखा दे अपन। किया? अरे तोहर घर वाली के हाथक लकीर देखबाक अछि तोहर गाल पर, तहन न पता चलते जे ओकर मंगल खराब छै कि बृहस्पति में गड़बड़ छै। लेकिन बाबा आइ भोर में त केवल 5 बेलने मारने रहे, थापर त मारलकै ने गाल पर। अगला बेर जहन थापर मारतो तहन आबी हैं, जे तोहर गाल पर ओकर हाथक लकीर के निशान देखबो तहन निदान क देबो। एखन तू जो। आब दोसर आदमी प्रवेश करियो। प्रणाम बाबा, प्रणाम। हमर नाम करिया अछि बाबा। अच्छा करिया, त तू की काज करै छे से कह। बाबा आइ 5 सालसँ हम बियाह करै लेल तरसि रहल छी, मुदा बाबा हमर बियाह नहि भऽ रहल अछि। बाबा कोनो अहाँ टोटका बताउ ने जाहिसँ जे छै से हमर बियाह भऽ जाय। बाबा हम अहाँके शरणमे आयल छी बाबा, हम बहुत दुखी छी बाबा। गाँवमे सब हमरा खौझाबैत रहैया, हमर बियाह नहि भऽ रहल अछि बाबा। अच्छा करिया, ई कह जे तू काज की करै छीही से कह। अच्छा बाबा, बियाह होय के लेल कोन काज केनाइ उचित रहतै से कहू पहिने हमरा। अच्छा करिया, तोरा हमरा हिसाबसँ मिठाई के दोकान खोलि लेबाक चाही, तहन कृपा एनाइ शुरू हेतौ। बाबा ओ तऽ 25 सालसँ हम खोलि कऽ बैसल छी, हमर तऽ पिताजी के मिठाई के दोकान छनि। शनि दिन कऽ भोरे भोरे 9 बजे दोकान खोलल कर मिठाई के। बाबा शनि मंदिर के बगल में अछि हमर दोकान, आ रोज हम भोरे भोरे 9 बजे दोकान खोलि दै छियै बाबा। कारी रंग के कुकुर के मिठाई खुआल कर, तहन जल्दी बियाह हेतौ। बाबा जी हमरा घर में 2 गो कुकुर अछि, रामू और श्यामू। भोरे भोरे साँझ भोर हम ओकरा सबके मिठाई खुआबैत रहै छियै। अच्छा सुन, सोम दिन क भोला बाबा के मंदिर जायल कर, तहन जल्दी बियाह भऽ बाबा जेतौ। हम सोमे दिन नहि, हम रोज भगवान भोलेनाथ के मंदिर जाइ छी, दर्शन कऽ कऽ पैर तैर छू कऽ ओकर बादे हम कोनो काज करै छी। अच्छा कै भाय बहिन छी से कह। बाबा एगो बात कहू, अहाँ के हिसाब सँ बियाह होय के लेल कतेक भाय बहिन भेनाइ जरूरी छै से कहू पहिने, मतलब कै भाय बहिन भेनाइ जरूरी छै से कहू पहिने। तोरा तऽ हमरा हिसाब सँ 2 भाय और 1 बहिन हेबाक चाही, तहन बियाह जल्दी हेतौ तोहर। बाबा असल में हमर 2 भाय और 1 बहिने अछि, मंगला मंगली और जंगला। दान पुण्य कैल कर ने भाई, दान पुण्य करबी ही तहन ने जल्दी बियाह हेतौ। बाबा हम तऽ अनाथ आश्रम खोलि कऽ रखने छी और रोज रोज दान करै छी बाबा। अच्छा सुन, कपिलेश्वर या डोकहर तोखर गेले हैं कहियो की? एक बेर जो घूमि ले एक बेर जाकऽ। अच्छा ई कहू बाबा, अहाँ के हिसाब सँ के बेर जे छै से कपिलेश्वर धाम जाय पड़तै बियाह ठीक होय के लेल? जिंदगी में कम से कम एक बेर तऽ जो कपिलेश्वर या डोकहर या जनकपुर। आ हम जे छै से 3 बेर जा चुकल छियै कपिलेश्वर, डोकहर, जनकपुर सौंसे। एतऽ तक कि दरभंगो के कोनो भोला बाबा मंदिर नहि छोड़लियै जे बाबा हमर बियाह करा दिअ। अच्छा सुन, तू न ब्लू कलर के शर्ट पहिनल कर, ओहिसँ कृपा एनाइ शुरू हेतौ भगवान के। बाबा हमरा लग सिर्फ ब्लू कलर के कुर्ता अछि, एक्चुअली I धोबै ला देने छियै ने, ताहि दुआरे ई रंग पहिर के आबि गेलहुँ हँ, नहि तऽ हम रोज ब्लूए कलर के कुर्ता पहिरै छी। ई सार पगला कतऽ से आबि गेलै रो? अच्छा कोनो एहन काज बचल छै कि नहि जे ई नहि केने छै? ई सार माथा खराब कऽ देने है, जप करऽ दे आब। बाबा यौ एगो बात कहू? हाँ हाँ कह कह कह। हाँ बौआ बाज, की बाजऽ चाहै छ बाज। बाबा हम तऽ पहिले से 2-2 गो घरवाली से बियाहल छी, हमर तऽ 2-2 गो घरवाली अछि और हमर बियाह भऽ चुकल अछि। एक्चुअली हम आइ इम्हर से जाइ छलहुँ हेँ तऽ मोन नहि लागै छलै, तऽ कहलियै एक बेर अहाँके जे छै से टाइम पास करैत चली, ताहि दुआरे हम अहाँके दरबारमे आबि गेलहुँ, आओर कोनो बात नहि छै ओहन बाबा। अच्छा बौआ, हमर कमंडल आ हमर खराम लोहा वाला लऽ कऽ आबऽ तऽ एकरा आशीर्वाद दऽ दै छियै कनि। हाँ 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 बाबा। अरे बाप रे बाबा, टूट गेल, टूट गेल ये बाबा।